एलहुँ बंगाली सलाका राजधानी टिकली साकी लाला हाली एलहुँ बंगाली सलाका राजधानी टिकली साखी लाला हाली ओ साखी लाला हाली छै हमारा पास रोल गोला बाली साखी लाला हाली छै हमारा पास रोल गोला बाली साखी लाला हाली ये ले जाए जाओ ये टिकली लिया बाली लिया कनबाली लिया ये धिया पुता के फुदना लाला लाला डोरा डोर लाला तेला वाला माली धिया पुता के फुदना लाला लाला डोरा डोर लाला तेला वाला माली छै हमारा पास रोला गोला बाली लाला सखी लाला हाली छै हमारा पास रोला गोला बाली सखी लाला हाली ये ले जाए जाए ये मनहारी के सामान ले जाए जाए ये लटखना वाली छियै ये हाँ ये ले आगे में ये लेबै धिया पुता के फोदना छै मंगलसूत्र छै हाँ। बुझलियै और चीज आ हाथ पैर मजे वाला से मजना छै ओ कहलो की जे केस कारी करे वाला से कहलो की जे तऽ राखू ने आ राखू ने ये हम कते से खोजै छलहुँ है नहि धरे छलै आब एगो तब ना ये आ धराउ ना मंगलसूत्र लेबै गे मे हारो गे दाइ लेबै गे ये दाइ चूड़ी से छै गे मे गे। मंगलसूत्र छै से छै हार से छै जे हे। अहाँके पसंद है से लिअ हे ये सुनू हे कनी हम अपना हमर दियादनी लगतै चौरापट्टी वाली के हुनको कनी हम बोलै नहि आबै छी जाओ ना जकरा जकरा बजे एते रहू, तकरा तकरा हम बजे बोला ने बोला आना आबै छी। रे मनसा हाँ रे चिकैर नहि होइ हो बेलगोब ना तू तऽ चिकैरते छी तऽ हम की चिकरियै अरे तू हमरे पर छोड़ दै छै आँय, तोरा बुते की होइ हो कुछ होइ हो आँय, तखन से जखन से घर से निकलू तखन से हमही चिकरै छी आ तोरा बस के बात नहि हो चिकरनाइ तू चिकैरते छी तऽ हम की चिकरियै एहिमे हाँ रे रे हम ओहने छी हम तऽ कए गोरा के कहने छी आँय, तऽ हमहूँ कहने छियै तोरा से पहिले हमर बिक जेतै हाँ हाँ तोरा बस के बात नहीं हो उ तऽ शुक्र मना के चारि गो धिया पुता हमही दऽ देलियै तें कहिया से इंतजार करै छलियै ये मे आगे मे देखियौ ने ये कि दाइ गे ये कथी कथी है यार ये कथी लेबै बहिन एने घुसे के आउ ने ये केने एने अथी में है कथी कथी सब है देखा तऽ कनी अरे लिया ना देखियौ ना की सब लेबै अहाँ हाँ लो गे दाइ गे टिकुली तऽ बड़ सुंदर ये बड़ सुंदर है है अरे देखियौ केस कारी करे वाला अहाँके मर्दाबा के जे केस पाकि जायत न आ ई पुड़िया घोरि के लगा दियौ केस में तऽ कारी भऽ जेत ये ने बुझलियै? यानी कि घोरि के लगा देबै तऽ कारी भऽ जेतै हाँ ये बहिन मैया के मैया ये हमरा घर वाला के तऽ आधा केस पाकि गेलै हन आ ई देखियौ आँय एहिमे मंगलसूत्र सब छै गे माय गे हमरा इएह के लेल पसंद करू बड्ड ने शौक कथी सब लगै छै। लेब दीदी एगो मंगलसूत्र हमहूँ लेबै ये हमर छोटका के बड़का नहि ये मंगलसूत्र कते नीक ई देखियौ ई मंगलसूत्र ये अहाँ के बहिन छियै ये ये ई के छी ई इएह है हमर न बेलगोबना से कोनो कर्म के नहीं है ये साथी नहीं ये लेकिन जे रहो दुनू के जोड़ी मस्त ये लेकिन कहै छै कि भगवान मिलाया सबके दुनू के जोड़ी देखियौ कतऽ से जे छै एतने गो दूल्हा एतने गो दूल्ही भगवान के जे छै से लीला दूर एकदम जाओ छै ना। की कहै छी की अहाँ हँसै छी हमरा पर नहि आँय। गे माय गे माय हँसलहुँ कहाँ अहाँके ये हमर तऽ कपारे जड़ल छै से ई बेलगोबना से मिल गेल से किया अकरा बुते ने होना ने जोना ने होगे जोकर ने मुके कतौ जोकर खाली बेकूफ बनेनाइ खाली करै छै अब बेको पे तू एना तू नहि छबे कहियौ, छा एना वहाँ नहि कहियौ। लागि जेतै बेचारा के लागि जेतै इएह पर मोन याद तऽ हम चोटिया दू फेर देखी बेसी फेर की बात देखी? नहीं आय न तऽ खिचारि देबो आते 10 गो मौगी न तोरा तुरंत की बेच कहलियै कतौ बजनाइ की छै की छै आय, तू कतौ कोनो बेच कर्म नहि, केने नहि, छी दुनू कतौ गाहक हाथ लग गाहक नहि, लग नहि, बेकूफ लड़ू। बनेनाइ होइ छै नी हाँ? ई दुनू जे छै से केना के जे छै झगड़ा होइ छै आ, कथी उठतै कथी उठतै आगे दा, आगे बेसी बाजबे ना आगे बेसी बाजबै। की बुझै छियै देबो ओ छपरा दे ये एने अरे सामान बेचै ले आयल छै सामान बेचबै एने आउ नहि। कि तोरा की बुझाइ छै तोरा जकाँ छी लड़ै वाला सन सन आँय, सन नहि कर सन सन करैत रहता लड़ै ले बुझी तऽ किया भऽ गया कोनो कर्म केने। झगड़ा करिए कोनो ने कर्म हल्का केने। की करू बड़ ने चारि गो धियो पुता भेल छै हम अपने आ ये आय केना अहाँ दुनू प्राणी लड़ै छी ये लड़ै छियै रास्ता बाटे ने नहि होइ लड़ै ला। देखियौ नहि ये की कहै छी कहलहुँ की ऐसे से हमरा कखनो पटै नहि ये पटै नहि ये। है कथी अहाँ के यौ? आँय? एहिमे कथी? ए मर्दाबा देखी न ओन्ने देखाई न खोल खोल के। आ चूड़ी छै। ओ चूड़ी छै रंग बिरंग के। रंग बिरंग के आ ओहिमे गे my गे ई हाथ कते नीक छै ई वाला। बड़ नीक छै गे मैया गे मैया। हे देखियौ। नथिया दूर। ये बहिन। हाँ ये ये आइए। केस में का गजरा लगबै वाला लेबै फूल जका एकदम चोटी में जे लगा लेबै बाप रे बा। ये साथी हीरोइन सबके देखै छियै केना एना दै लगे। छियै ई गजरा? ई हाँ। ये 50 रुपया में एगो पीस दै छै। मैया बड़ गे महग मैया। है ये। आ ई दूर मजना? जाओ ये केहन छी अहाँ? ई मजना? 20 रुपये। मजना 20 रुपये है। गे my गे। ये महंगाई के दौर है से नहीं बुझे छे बहिन। ये लेकिन अते महग के बेर सामान में आगि लागि गेल है। आ ये तऽ दुनू प्राणी अहाँ लड़ै किया छियै ये? सही में ये। दुनू प्राणी किया लड़ै छियै एते? ये की कहू की? से जे है ना बहुत बदमाश। बाप रे बाप दिन राति हमरा दुनू गोरा के पटै नहीं है। किया ने पटै एते तक कि सुतै ले जब ना तखन तो के लड़त ये। गे मैया गे तखन तो मैया के ये लड़त। सुनियौ ये केहन बात अथी कहै छै। आइयो कला लड़ै छियै? कनिये नशा कऽ के जाइ छै ने तऽ ओहि लए अथी करै छै। अच्छा किएकि बुझियौ एना नहि ने देखियौ होइके बहिन चाही। ये की ये ये बहिन? चूड़ी सब देखियौ चूड़ी सब लेब। गे my गे my हमरा गार्डन नहि रहै। हँ एहने मौका देखै छियै। बड़ नीक चूड़ी यऽ। चूड़ी बड़ है ने नीक, बड़ हाँ, सुंदर। हाँ, हाँ। है ये कहलहुँ कि एगो हमरा टीका छलै हन टीका दूर कहाँ? जाओ आइए, आइए। अहाँ सब तखन से खाली उकटेबे करै छी सामान के। आँय ई केना दै छी? ए ये। देखाउ तऽ कनी। अरे की लेबै से खोल के कहू ने ई तखन से कते सामान एकर दाम उकटेने कहियौ छी ने। हमरा। आँय अकर हाँ ये बहिन ये अहाँ कहबै तऽ अहाँके हम लगा देब 300 रुपैआ। गे चलू my हटाउ। गे my मन ये। टीका कहाँ? अरे बढ़िया महग छै। है, एते महग। ए। ये बा, हम एते महग सामान लेतै ये। ये एते बहिन महग के। सामान हम किया लेब? ऐसा नीक जाके पेठिया बा कीन लेब किया नहि? है दूर जाओ। दुनिया के आइ नहि ये। है ये आगक माहौल कहै छै। हम सब अपने जे छै चलि जायब पेठिया पर आ रंग बिरंग के सामान सामान छै। सब आ सब सस्ता सुविस्ता। ये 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 ये। एहिमे तऽ सामान की भेलै ये? आ की सुनो? है सामान की सामान भेलै? जोड़िया। मर्दाबा पकड़ के लाना। एने पकड़ के सामान लाना छै ने। धोतिया। एने हमरा गिनती करऽ पड़तै। है सामान सामान की जोड़िया। भेलै? ये, हम देखियौ तऽ आइ हम देखियौ ने। हम देखियौ कथी छै कथी छै कथी हमरा छै? केना सुनै? नचला से नहि काम चलतौ। हमरा सामान गिने दे हमरा माथा पर उठा दे आ तकर बाद तू सब जइहे। इहोमे सामान ई कमल बुझै छै। छी। इहोमे उठा कमल दै छी छै। लू ना उठा दै छी। है तऽ कमल ये तऽ बेच लेने हे, हेबै ये ने अहाँ समय सब का कते बेचने हेबै कमल हम ये दाय तऽ गे दाय। देखी। आइ एहि मकान में दूगो मंगलसूत्र की भेलै? आइ बुझा की तऽ। छलै खाली रगड़ करतै। नहि रे मर्दाबा तू अपना डिब्बा में का देखी ने रे। आइ इहोमे कोमल छै। बुझा कहो गे दाय गे दाय। बेच के आयल हम ये। गे धोतिया के बेटी के देखी हम गे। सब ओहन नहि छी। ये। नहि छी। की लगे हम सब चोर नहि छी? ये बेसी अथी नहि बाजू। कथी नहि आइये, बाजू? अहाँके हम खोलि के ई डिब्बा देखेलहुँ तऽ भरल छलै कि नहि? एहिमे से दूगो हम नहि कमल है ध्यान कि दे- नहि? है ओना हम नहि कहै छै ध्यान देबै। निकालू निकालू। ये ए मर्दाबा पकड़ ने रे। कैसे निकाले ले? मैं गई। है कथी निकालतै? निकाली चेक कथी करो। निकालतै? गे कहि मैं गई। अपने सुहार दे मन से निकालि के देबी कि हम निकालियो? कथी दी निकाल कऽ? निकालि के देखा दियो। कथी है? हम ऊँचे मौगी गे हमहूँ बुझै छियै कतऽ कतऽ मौगी सब चोरबै है सबटा हम जानै छी। एहि दुआरे तऽ दू गोरा आबै छै तकर जे हम बेइज्जती कऽ देबो ने अखन। है तऽ हमे हम नहि ने तब लेलहुँ। केहन मन हेतौ? हमरा जाय देलियै यऽ। आइ, जा नहि सकै छी। आइ मर्दाबा जहाँ तहाँ से हाथ मार। गे हाय हाथ मार। इएह बात छै ये, तऽ। नहि नहि बेइज्जती भऽ जायत तो। हमर से करै छलै हम देबो, जहाँ अखन हाथ देत हम। मारू। से की कथी करब? बेइज्जती कऽ देबै? सामान से निकालि देबै के ला। अहाँ तऽ से कहाँ हो सामान? सामान निकालि के है ला। सामान नहि हो। नहि हौ। नहि। हम हाथ लगैयौ। ककरा हाथ लगेबै? हाँ, लिखो। देखियौ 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 हम बुझै छियै ने मौगी सब कतऽ चोरा के रखै है। कैसे निकाले ले? ये धोचिया एकदम राखै ये छै, कतऽ हाथ ये घुसाबै छै। बेशर्मी गे। आँय, निकालू। ये शौक सिंगार के सामान लोग चोरायल जाय गे। आँय, चोरनिया खानदान के चोरनिया सब। निकालू। ए गे और सामान चोरेल छै? है नहि। ला। कहाँ है क्या? ला। कहाँ है? कहाँ है सामान? आब नहि छै हमरा आब छै सामान छोड़ दे। नहि छै। छै। हमरा तऽ हाथ दऽ दे। देखला हाथ में घुसा के रखी। हाथ घुसा देबौ आब। आब नहि गे। बेइज्जती कऽ देबौ। कथी के बेइज्जती करबै? अच्छा जी 10 गो मर्दाबा देखतो तकर बाद हेतौ गे। ये धोचिया ये बेलज्जी गे ये निमझानी सौ तीन के जल्दी निकालि दे, नहि तऽ गाड़ि दे। हैया दऽ देलहुँ आब हम। हे, आओर छै सामान। सामान निकाल चुपचाप नहीं तऽ खिंचाइ के पिचारि देबौ अखन के। खिंचाइ के पिचारि देबौ। हम लोग सब हो। हम दौड़ै जा जा हो। कथी कथी? देखो। अरे ओ बाप, हे, आ जाके, हे। देखिए देखिए देखी। अरे बा। और हाथ घुसा के ला, ला हाथ घुसा। बा सौंसे निमझानी सबके अपने धोतिया सबके निकाले चल सामान। रख लेगे। दो दे। खिंचा देबो गे। के बुझै छी तू सब गे? निकाले ले कैची सामान और। देखी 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 मर्दाबा, देखी मर्दाबा। अरे हैया ई सब कथी सब छुअल छै? निकाल सैया डाही मंगजरौनी। बाप रे बाप। हमरा नहीं है आब। शौक सिंगार के सामान चोरबैया। और देखो। आब नहि छै लक्ष्मी। निकाल गे। नहीं है क्या? निकाले ले कैची। नहीं है, नहि छै कतौ। नहीं है क्या? चोरी, नहीं है चोरी, क्या? कथी? एहिमे की नहीं चोरी? है, गिर ले ने अपन। सब कुछ भाग। कुछो नहीं है। हँ हँ, एतै छी। ला अपने से निकाल के ला, अपने से निकाल के ला। जब एते लाज लागो त कथी ला चोरबै छै? कथी ला चोरबै छै गे? अरे बा। से के कभी से ने खरीद के देतौ। है, जाओ। से के कही अहाँ को रखो सामान तमान कीनब। काहे जे नहीं छै से के। से के औकात रहतौ तब न। कतौ नहि बिकता। कतौ नहि बिकिया छौ। गे जो न गे, तोरा सन सन तक गाहे के मारि एते गे, मारि एते चोरनिया सब। देखलियै देखलियै उकटा लेलकै आधा सबटा आधी सामान लेने छलै। आ चोरा चोरा के भागि गेलै केना। आँय आधा। आ ई खाली बेल गोबना मर्दाबा देखे पर नहीं रहै। तो हम की करिए? तोरा नजर कथी ला आनै पड़ि छौ रे? हम केम्हर केम्हर देखू रे? आँय केम्हर केम्हर करै केम्हर छलै अपना बता, ये बीच में चोरवा लगले। चोरबै लगले। खिस्सा करऽ लगते कतौ। जहाँ तहाँ जाइ छी हमरा मारै ले, हमरा मारै ले तेल ले ला नहीं। या बिके चोरा लेने चले ना। उठा रे मर्दाबा, उठा उठा। धोचिया सब तऽ एहन काम करे है का? आँय धोचिया सबके चोरनिया वाला धंधा एकरा सबके देखाई दे, चोरनिया वाला। चल अब हो गया कहाँ के नहीं तक। हम कहै छी से के लऽ जाइ छी, से देखे पर रहत आ हम बेचे पर रहब। आ से से रहे कन बेलगोबना खाली मुँह ताकै पर, मुँह ताकै पर। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै आइ काल्हिमे गाँव घरमे केहन केहन जनाना होइ है। बुझियौ तऽ यौ कोइ गरीब आदमी अपना रोजी रोटी के लिए बौआइ है। आँय आ तै बेचारी सबके अहाँ चोरा लेबै तऽ केहन हेतै यौ? ओकर तऽ रोजी रोटी बन्द भऽ गेलै ने। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती ई सब केलक ओहन गलती अहाँ सब नहि करब यौ। शौक श्रृंगारके सामान सब नहि चोरायल करू, किया तऽ शौक श्रृंगारके सामान सब चोरा के पहिरबै तऽ ओ कहियो नहि भवन से हैत, कहियो नहि। अहाँके पहिरिए के तऽ खरीद के पहिरू यौ, खरीद के। चल रे मर्दबा।